हैप्पी मकर संक्रांति। सब गोटे के तिला संक्रांति के हार्दिक शुभकामना संग बधाई। और सब गोटे के तिला संक्रांति पावन यानी कि साल के पहिल पावन के शुरुआत खूब नीक से हुआ और ई साल नीक रहे यही कामना करै छी। सब छोट के हमर आशीर्वाद और सब ज्येष्ठ के प्रणाम करै छियनि। और तिल चाउर खेलहुँ, कहै छै आइ के दिन में जे my बाप बाबा दाई जे भी जेठ रहै छथिन सासु ससुर ओ तिल चाउर दै छथिन और कहै छथिन जे तिल चाउर बहब कि नहि से। हालांकि एहि पर इएह कहब कि कतबो तिल चाउर सालक साल जीवन तक खाइत रहै छथिन और नहि बहऽ वाला नहिए बहै छथिन या पल्ला झाड़ि लै छथिन। और जँ बहऽ वाला संतान होइ छै, चाहे ओ जे भी हुए, बेटा बेटी पुतोहु जे भी हुए, तऽ ओ अगर नहियो खाइ छथिन तऽ ओ बहुत नीकसँ अपन जिम्मेदारीके वहन करै छथिन और बहै छथिन। इएह जीवनक सत्य छै। तऽ लेकिन बहुत अथीसँ चलि आबि रहल छै। हमहूँ जा रहल छी तिला संक्रांति मनाबऽके लेल। देख लिअ हमेशाके तरह सब पाबनिमे। तऽ अहाँ सब आइ मना रहल छी कि काल्हि से कमेंटमे कहब। 2 दिना सब पाबनि आब भऽ गेल छै तऽ कनि एकटा इहो छै। और आइ एकादशी सेहो अइ तऽ खिचड़ी तऽ आइ नहि हेतै, तऽ मतलब काल्हि और आइ 2 दिन भऽ गेलैए ने, तऽ एना कऽ कऽ चाहे एकादशी छै तऽ आइ खिचड़ी नहि हेतै। काल्हि बृहस्पति छै तऽ बहुत लोक जे छै से सेहो ओहो एना करथिन, उलट फेर भऽ जा रहल छै। तऽ अहाँ सब की सब कऽ रहल छी से जरूर कहब और हम की कऽ रहल छी सेहो देखाबऽ के कोशिश करब। जय मिथिला।